नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेना नहीं बिसरब। एहि नहर पर सुनै छलियै मुर्गा फोरम छै। हाँ छै। ओहि कथा ए कता छै, ए कता। ओहि कथा आइ देने जा पर। हाँ हाँ ओए तक जा पड़त। लिअ चल। ए बड मन भैया मुर्गा खाय, ठंडा या बढ़ि गेलै ने, मन तऽ दाँत एते सब सब एते मे पुरवा पछिया एबो होइ छै। हाँ खट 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 बहुत मन भए गेल ये भाईजी, आब छोड़ि दियौ, आब नहि बजू, भए गेलै। हाँ एते एते खा खूब। हाँ लेकिन हैया यौ यहाँ अंडा की लिखल छै? यहाँ अंडा यानी कि मुर्गा नहि या अंडे टा भेटै छै। है मुर्गो हेतै। हैया देखियौ मुल्कक मुर्गा छै यौ। या तऽ ए छियै ना। ए आउ तऽ रुकू, ओतऽ रुकू। कथी कहै छै? ए कथी कहै हमरा छै? मुर्गा लै के रहा अहाँ 3 किलो के। मुर्गा एहिठमा नहि भेटै छै, मुर्गा के अंडा भेटै छै। मुर्गा भेटबे नहि करै छै, अंडा बड़ा बड़ा बिछाल रहै छै। मुर्गा रहतै तब ने अंडा देतै। बाबू मुर्गा देखू कते छै, मगर मुर्गा नहि बेचै छै, अंडा बेचै छै, बुझलियै? मुर्गा नहि बेचै छियै, अंडा बेचै छियै। नहि बेचै छै मुर्गा। तऽ मुर्गे अंडा दै छै या मुर्गा के नहि बेचै छियै? अरे बाबा मुर्गा रहतै तब ने मुर्गी अंडा देतै। दिमाग यऽ कि नहि अहाँके? तऽ एकटा मुर्गा पर 5टा 10टा मुर्गी तऽ ओहिना गुजर काटि लेतै। नहि, हम जाटा राखने छियै ने मुर्गा के, तैटा मुर्गियो राखने छियै, ताहि दुआरे नहि दै छियै। एकटा मर्दनमे पकड़ि के दए ने दिअ हमरा। नहीं बेचब ये फाजिल हाँ, नहीं छै। यहाँ बड़ी अंडा लेबै। बकचत बकचत करै अंडा छी। लेबै तऽ लए के जाओ। अंडा अंडा की करबै, वही से भरता भाई तऽ। अंडा के फ्राई करब, उसैन के खायब, जे मन हेत से करब। नहीं हमरा एकटा मुर्गा दए दिअ, हमरा बड मन भेल ये मुर्गा पर। मुर्गा नहीं मिलत। दए दिअ ने एकटा मुर्गा कहिए तऽ। यौ भाईजी मुर्गा हम नहीं बेचै छियै, बुझलियै? यदि अहाँ सब लै वाला छियै, एकटा मुर्गा के दाम यऽ 600 रुपया। है 1000 टका लए कऽ हम आयल छियै, 600 लए कऽ आयल छियै। 1000 बेसी कहलियै, बेसी वजन वाला लेबै मुर्गा। एना सुनू कहै छी, 6000 रुपया पड़त एकटा मुर्गा के, लेबै? 600 रुपया नहीं कम, 1000 देखबै छै। 6000 चलि गया। 6000 बात कहै करै छै छी, तऽ 600 रेट मुर्गा बढ़ले नहि बेचै चलि जाइ छै यौ। आब देखू हम हिसाब जोड़ा दै छी अहाँके। मुर्गा मुर्गी तकर बच्चा के बच्चा तकर अंडा के अंडा कते भेलै जोड़ू तऽ। ए यहाँ से हमरा काम रहते तऽ यहाँ के धिया के धिया या पुता के पुता ए, सबके हम से दाम एके दे असूल देबै। महिला या पुरुष नहि छै उ। हाँ, यहाँ के लेकिन कुछो छै तऽ खाय यहाँ वाला ठकै चीज लए छै। करै छियै, हमरा सब हम नहि अंठिया जानि के ठकै छी, ठकै जाउ। छी। लेबै ओते दाम मे देब। आन लोग बेचै छै उजरा लोकल मुर्गा नहि बेचै छै, हमर मे देखी तऽ केहन नियम कानून छै। एतऽ से जेबै तऽ तऽ नियमे पार्टनर कानून है, ओकरा फोरम पर गेल रहियै, उजर सब सब रहे, बगले नहि, एहिठिना लाले लाल छै, लोकल छियै। एहिमे लगानी कते लगल छै पहिले देखै छै? कथी छै देखू तऽ, एकोटा छै एहन? बड जरगर छै। ए जरगर नहि छै तऽ कथी छै? अपना कोनो कमजोर छै बाबरी यहाँ लेकिन बड़ी पालल छै, जहिना मुर्गा ए, पालल छै अंडा तहिना खा यहाँ। खा पालल छै, बुझलियै बारह से? मास में पार्टनर यऽ पार्टनर अंडा खेबै ना देखियौ तऽ, तहिना मोटेबै, मांस खेबै मुर्गा ना। ये मुर्गा के ये अंडा खेलके से डब डब ये करे छै, देखियौ पहिले नजर नहि काम करे छै। लेबै अंडा? अंडे हम बेचै छी। रहू न लेबै, विचार करे लिअ, छियै। विचार करू अहाँ। ओना जेबै तब नहि कुछो लायब, या नहि रहू तब कनि बातो करबै तऽ विचारो करै छियै दुनू पार्टनर। देखू हमर फार्म के नियम कानून छै कि एहिठमा गेट हरदम लगने रहऽ पड़त। अंडा के तर में उजर नहि ने यऽ? उजर? हाँ। अहाँ केहन लेबै? जेहने यहाँ ललनगर छै ओहने ललनगर एहने मुर्गा के ललनगर अंडा देब, चाहिए हमरा। बुझलियै? ने हरियर देब, ने उजर देब, ने पियर देब। ललन देब। आ ललौन देब नहि थाह पार्टनर? टमाटरो है सब तो लाल मेरे। देब। लए लेतियै यौ, एक करगर लगैया ने? नहि, लड़पच अंडा लड़पच लगैत है, रहै भस छै। भस जाइत रहै छै, नहि था पाबैत रहै। ये हमर अंडा जे खेबै ने तऽ नाम लेबै तऽ घुरि घुरि एबै। कनि आन के दाँत या चापलक ने चरचरायल तब जा करके सुअदगर लगै छै खाय। वएह बात छै, कहलहुँ तऽ एक दाम खेबै ने तऽ बार बार एबै लै ले। लारू बात नहि ने कर। नहि ये। है, चल चल लेबै। हाँ, बहुत लेबै। जाय पड़त तऽ नियम छै हमरा। कोन नियम यऽ? एतऽ से ओतऽ देख लियौ नियम छै। है यहाँ के तऽ दुनिया दिगर एते कहीं नियम भेला। चप्पल एतै खोलऽ पड़त, तब पैर धोए पड़त, तब ओतऽ सेंट मारऽ पड़त, थाइए से। है बड ओम टोम जे छोड़ दे, बड छगड़ाइ छै ई। नियमे सब दाम अपनो एना दाम सुनू, यही पर राखि एना सुनू देना कहै छै। छी, नियमे से हम घुसबै छियै, ताहि दुआरे हमर मुर्गा के जियल छै, बुझलियै? बिन नियम से हम नहि घुसऽ दै छियै। तब अपनो दाम अंडे पर जोड़ि दै छियै? अपन दाम अंडा अपने जोड़ने छै, अंडा खा कऽ एहन पलगर भेल छै। पलगर छियै तऽ एकेटा अंडा मे भए जाइ छै अहाँ पलगर। नजर नहि लगबू से कह दै छियै अहाँ। बाप रे, नहि पार्टनर हैत। यौ, से चलि जाउ बैठमा। पैसा नहि छलै, बासन नहि। उधारी नहि भेटता? उधारी नहि। कनि मनि रहतै बाकी। उधारी नहि दै छै। बारे पैसा रहती ने पूरा के पार्टनर हमरा आइ लए मालिक लेती। छै ने, उधारी हम नहि। 6000 मे देबै लेकिन? हँ, 6000। 6000 मे दए देबै? हँ, दए देब। पार्टनर, 5500 छै, चलू लाबबै छै ककरो से 500 टका आ लेबै तब जेबै। हँ, कहलकै 6000 मे देबै तऽ 6000 मे दए देब। पक्के देबै ने 6000 पक्का मे? दए देब। लिअ लिअ, जाइ अहाँ छी। लए कऽ आबू, हम दए देब। यहाँ खोलि कऽ राखब, हम आबै छियै लेब आ से चलि हम जायब। खोलि कऽ राखि दै छी, बना सोना कऽ राखि दै छी, ऊपरमे पानि प्लास्टिक कए कऽ राखि दै छी, जाउ। खोलि कऽ राखू, आबै छियै लेबै, टटके चलि हेतै, जेबै। हेतै, जाउ। 500 टका कमी छै, बेसी नहि छै। हेतै, लए कऽ आबू, जाउ। एते बड़ बजबै।